एकटा नव वीडियोके संग गाँव डायरी पर आबि गेलहुँ। आ ई वीडियो अछि एहि दऽ कऽ क्रॉस करै छलहुँ तऽ सोचलहुँ जे अहाँ सबके हमर सबके गाँवके लास्टमे आओर जे अछि एकटा भट्ठा आओर देखलियै काज भऽ रहल छै आ भट्ठा पर एखने गौतम भाईजी सेहो गेलथि हेँ। कहलियै चलू अहूँ सबके गामक भट्ठा देखबै छी आइ। आओर तखन की चलल जाय, चलू गाममे। भट्ठाके रास्तामे तऽ एखन पानिक समय छै। चलू भट्ठा पर चलै छी। एखनका बरसातक समयमे प्रायः भट्ठा सब तऽ बन्द रहै छै, कियाकि एखन तऽ ईंटा नहि बनै छै, मगर तैयो चलैत चलू। आब रुकल जाय, गौतम भाईजी सेहो बैसल छथि, अहाँ सबसँ भेंट करबै छी। देख लियौ कते मनोरम दृश्य छै, सुन्दर छै। आइ सूर्य देवता सेहो निकलखिन हेँ आओर मौसमो बहुत नीक छै। हाँ देखो तुलसी छथि। की हाल चाल भाईजी? ठीक छै। कहलहुँ आइ अहाँके भट्ठा पर जाइ छलहुँ, ई दऽ कऽ क्रॉस करै छलहुँ तऽ कहलहुँ अहाँके भट्ठा पर सेहो जा कऽ देखी। तुलसियो आयल छलथि, तुलसियो जा रहल छथि। आओर ओहिके बाद अच्छा जगदम्बा ईट उद्योग, हाँ जगदम्बा ईट उद्योग नवानीमे। तऽ की आइ आइ हमरा लगैए बहुत दिनके बाद एलियै कि अहाँ अबै छियै? आब अबै छियै बराबर, आब अहाँ अबै छियै। चचा रहै छथिन आओर भाइजियो आब अबऽ लगलखिन हँ। तऽ आइ कहलहुँ कि जा रहल छी तऽ भेँट करबै छियनि हमहूँ गाँव डायरी परिवारसँ। जे सब गाँवसँ जुड़ल हेता ओ तऽ जरूर एहि जगहपर क्रॉस तऽ केने हेथिन, आ जे नवानीसँ आसपास हेता तऽ एहिठमन तऽ जरूर एक बेर आयल हेता। तऽ कहलियै अहूँ सब भेँट करा दै छियनि। आओर की कहऽ चाहै छियै, किछु कहियौ कि एखन तऽ भट्टा भट्टाके सीजन ऑफ छै। हाँ, दुर्गा पूजाके बाद ईटा बननाइ शुरू हेतै। अच्छा। आओर तकर बाद से मतलब दुर्गा पूजा के बाद एखन जे बरसात में तऽ मतलब स्टाफ सब तऽ रहिते हेतै, कियाकि सब छथि, स्टाफ सब छथि। जे पात लए अबै छथि ओ सब चलि जाइ छथि। जे मने पथेरी कहल जाइ छै ओकरा। हाँ। मैथिली में पथेरी कहल जाइ छै। हाँ। पथेरी सब चलि गेला। अच्छा, ओ सब चलि गेला। वर्षा में चलि गेला। वर्षा जे होइ छै तऽ कच्चा ईटा नहि बनै छै वर्षा में। अच्छा अच्छा। आब दुर्गा पूजा के बाद बननाइ शुरू हेतै, जहन पानि कम हेतै खेत सबमे। हाँ। ओहि सब समय में पानि लागल रहै छै खेत में, जहिया पानि सुखेतै हाँ हाँ तकर बाद बननाइ शुरू हेतै। और जे एतुका लोक सब छथि, जे स्टाफ सब छथि, ओ रहिते छथि। हाँ, अपन जेसीबी के ड्राइवर छथि, 5टा ट्रैक्टर छै। अच्छा। ओकर ड्राइवर छथि, 5 ट्रैक्टर छथि, भंडारी छथि, खाना बनै छै। अच्छा, खेनाइयो बनि रहल छै ने? देख लियौ एखन भंडारी जी एकदम बीच बीच में हमरो सबके कहियो काल के जहिया भट्टा पर चाय पियाबैत रहै छथि। की की बनै छै यौ? ए जबरदस्त फ्राई केने छी अहाँ यौ ओल के। एकदम प्याज के छौंका मारबै कि एकदम देबै धमकौआ वाला? धमकौआ देबै। लहसुन नहि बुझा रहल अछि, प्याजे टा ओ थपचल छै, पेस्ट बना कऽ देलियै से ने। देख लियौ इहो एकटा किचन छै, घरोको किचन होइ छै, ई भट्ठाके किचन छै। देख लियौ भट्ठाके किचनमे। ओहिके बाद भंडारी जी, अहाँके नाम की अछि? बौएलाल। हाँ, बौएलाल चौपाल। बौएलाल चौपाल। घर कतऽ भेल? तमोरिया। अच्छा, तमोरिया के छै, तहन तऽ पड़ोसिए छथि। चलू देख लियौ, कहलहुँ भाइजीए सब बाते करैत करैत बीचमे इहो देखा गेल तऽ ई इनका तऽ सब गोटा चिन्हैत हेबनि जे ईंटा लै लए अबैत हेब। हम बहुत पुरान छथि, रहै छथि। हाँ, ब्रह्मदेव जी, चनौरागंज के। चनौरेगंज अहाँके घर भेल ने? जी हाँ। आओर देख लियौ सब गोटा बैसल छथि। ई जेसीबी एखन चलै नहि छै, जेसीबी कम चलै छै एखन, बैसारिए छै। तऽ एखन तऽ अहूँ सबके आराममे ओहि टाइममे कनि बेसी मालिक सब प्रेशर बनबैत रहै करी ने, तऽ एखन तऽ मालिको तऽ रेस्टेमे छियै की खाउ सुतू। आब सुतैमे जे भट्ठा भेटै तऽ एहिसँ नीक कतऽ? सहीमे बहुत मनोरम दृश्य छै। अहाँके तऽ लोकक कम देखायत आ एते वातावरण नीक रहै छै ने एहि सब समयमे, किएकि शान्ति भेटत। आओर जे मतलब कहै छै ने दुनियादारीमे एकटा एकटा ठहराव जे भेटत ने, एतऽ ठहराव भेटत। ठहराव मीन्स सुकून भेटत जिन्दगीमे। एकटा एक टाइम छै जे एतऽ सुकूनो जरूरत छै। तऽ यदि अहाँ भट्ठापर आयब तऽ ओनाहु हमसभ एहि दऽ कऽ क्रॉस करै छी, वीडियो नहि कहियो बनबै छलहुँ। वीडियो आइ मोनमे आयल कि चलू गाममे छी आ गाममे हमरे सबके गाममे अछि ई भट्ठा, मतलब चनौरा आदि इम्हर दऽ कऽ जे जाइ छियै तमोरिया आओर अररिया आओर मधेपुर दिस जाइ छियै तऽ ओहिके बीचमे नवानी, मतलब हसौली पुला लग ई भट्ठा छै, जगदम्बा ईट उद्योग। आओर कहलहुँ एहि बहाने भाइजीसँ भेटो भऽ जायत। तऽ केहन लागल वीडियो, कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। गाम घरसँ जुड़ल वीडियो देखै लेल गाँव डायरी पर बनल रहू आओर कमेंट कऽ कऽ बताउ केहन वीडियो लागि रहल अछि, कि आओर कोनो अहाँ सब आयल छियै जगह पर कि नहि, जे इम्हर हैब। आओर गाम घरसँ जुड़ल वीडियोके लेल बनल रहू गाँव डायरी पर। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया, जय मिथिला।